देखिए दोस्त हमरा आरके जे यऽ से बन्दर रमारि रहल यऽ देखै छियै। हे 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 हे। Okay. Hello दोस्त, नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ अहाँ सब केहन छी? हम आशा करै छी कि अहाँ सब अच्छा हेबै। तऽ आइ चलू हम अहाँके देखबै छी हमरा सामनेमे जे कि बन्दर यऽ। हमरा डरो लागि रहल यऽ। देखै छियै, देखै छियै बन्दरके ऊपरमे यऽ। देखियौ बन्दरके, देखियौ देखियौ बन्दर छी, बन्दर बन्दर। देखियौ, हट हट, देखै छियै मुँह बाबैया। देख लेलियै अहाँ सब बन्दरके, देखलियै कते बढ़िआँ यऽ सार। ऊपर भी देखै छियै, ऊपर भी यऽ बन्दर, ओतऽ मुँहो आर बाबैया। दोस्त नमस्ते, प्रणाम अहाँ सब। देखिए दोस्त हमरा आरके जे यऽ से बन्दर रमारि रहल यऽ, देखै छियै। हे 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 हे, देखै छियै रमारि रहल यऽ बन्दर। हे हे हे, देखै छियै रमारि। हे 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 हे, देखै छियै रमारि। हे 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 करची ला गया ने, करची ला, करची ला ने, करची ला ने। देखो, देखै छियै रबारी सार, बहुते खच्चर बन्दर यऽ, हमरा सबके रबारि दैया। देखै छियै। देखियौ दोस्त, ई भेल ट्रैक्टरके फूलके बगान, जेकि मतलब ई जे अहाँ सबके देखे नहियो हैत पहिलेसँ, ई काते काते फूल लगेने यऽ गोसाई आर पर चढ़बैके खातिर। देखै छियै, ई भेल चाँदनी। देखै छियै काते काते फूल लगेने, कते अच्छा व्यू यऽ। देखै छियै कते बढ़िआँ लागि रहल यऽ देखैमे। देखियौ जेना लागि रहल यऽ पत्ता छेबे नहि करल छै, खाली फूले टबा यऽ। दोस्त अहाँ सबके केहन लगल एते देर जे सब देखेलहुँ? बढ़िआँ लगल तऽ कमेंटमे बतायब। आ हम जे छै से ओतऽसँ आबि गेलहुँ एहिठमा, जेकि ओतऽ सब आदमी भेट गेल। देखै छियै डायरेक्टरो भेट गेल यऽ। ई रहल इनरजीत आओर अजीतो यऽ, देखै छियै अजीतो। सब आदमी बनल रहो ब्लॉगमे, हम गाड़ी आओर देखबै छी अहाँके। दोस्त अजीत तऽ नहि आयल हमरा आरी साथे, लगैए ओकरा कोनो काम छलै ताहि खातिर नहि आयल, नहि तऽ ओ अइतै हमरा आरी साथे। किएकि अभी जे छै से अन्हारो भेल जाइए। फिलहालमे हमरा आरके जे सब आदमी घुमय लए जा रहल छी, बड़का बान्हपर पहुँचैएवला छी। तऽ एखनके व्यू अहाँ सबके केहन लगैए कनि कमेंटमे बतायब। अहाँ सब बड़का बान्हपर गेलाके बाद मिलै छी, बनल ब्लॉगमे। गाड़ी जे छै से चौकपर पहुँच गेलहुँ, किएकि चौकके ब्लॉगो बना चुकल यऽ आओर बहुते ज्यादा ट्रैक्टर हाँ बनेने यऽ, बहुते ज्यादा बनेने यऽ। देखियौ, ई हमर चौक रहल जेकि देखनैये छलियै। ई रहल विश्वकर्मा मन्दिर, देखै छियै। फिलहालमे आधा बनि गेल यऽ, जेकि कुर्सी तलिक बनि गेल यऽ, हमरा ओते नहि पता। एहिमे माटि भरायत, देखै छियै, एहिमे आओर माटि भरायत। देखै छियै, खाली एहि लेवलमे माटि भरायत। ई जे यऽ एहि बराबरमे माटि भरायत पूरा, देखै छियै पूरा जे छै से एहि साइड आरमे। देखियौ कते गहीँर छलै ई, जे छै से एनाहिते छलै ओठमे, एहि साइड माटि भरायल गेल यऽ, देखै छियै। दोस्त विश्वकर्मा पूजा भऽ सकैए आइ, मतलब एबरी हैत, मूर्ति आनल जायत, बैठायत। आब देखियौ की होइए, हैत तऽ हम देखा देब, ओहो सब देखा देब। अगर बैठायत मूर्ति तऽ ओहो सब हम देखा देब। बनल ब्लॉगमे अगाड़ी हम देखबै छी आओर की सब भऽ रहल यऽ। चौक पर से जे छै से हमरा सबके अगाड़ी निकलि गेलहुँ, मतलब जे छै से चौक कनि पिछाड़िए छलै, हमरा सबके जे छै से अगाड़ी भए गेलहुँ कनि। देखै ई रास्ता जे कि अहाँ सब जा सकै छी, ई रास्ता धार जाइए, ई रास्ता जे छै धार जाइए। आ ई पता नहि बहुते दूर तलिक ई बान्ह गेल यऽ, ओते तऽ हमरो नहि पता यऽ। फिलहालमे हमरा आरके जे छै से भलुआही तलिक गेल छी एहि बान्हसँ, लेकिन ओहिसँ अगाड़ी नहि गेल छी। आब अगर मौका मिलतै तऽ जेबै, एहन बात नहि छै। अगर जेबै तऽ हम देखा देब, अगाड़ी जेबै तऽ की सब भए रहल छै, मतलब कतऽ तलिक बान्ह यऽ ई बान्ह, ओहो हम देखा देब। फिलहालमे हमरा ओते नहि पता यऽ कतऽ तलिक, लेकिन भलुआही तलिक पता यऽ, किएकि ओतऽ तलिक हम गेल छी। हमरा आरके जे छै से अभी धार जा रहल छी, देखा दै छी धारो, धारके व्यू केहन यऽ, अभी कते पानि यऽ, कते नहि यऽ पानि, सेहो सब हम देखा दै छी। बनल रहू ब्लॉगमे, हम अगाड़ी देखबै छी की सब भए रहल यऽ। चलो चलू नीचा जाके देखबै छी धारमे कते पानि यऽ कते नहि यऽ। पैरो गड़ैए लेकिन धारमे, किएकि पानि घटि गेल यऽ बहुते ज्यादा। देखै छियै कमेके पानि यऽ, नहि यऽ जेकि फुल रहैए पानि। देखै छियै अभी बहुते कम यऽ, फिलहालमे राति यऽ तऽ नहि देखाइत हैत, बहुते कम यऽ पानि। देखै छियै, देखियौ केहन अच्छा पानि यऽ। पानि बहुते कम यऽ, घटि गेल यऽ पानि, नहि तऽ देखा दैतहुँ। हमरा भेल से फुल हैत पानि, लेकिन बहुते घटि गेल यऽ, बहुते ज्यादा घटि गेल यऽ, जे बुझियौ ने ठेहुनोसँ नीचे पानि यऽ धारमे अभी। चलू बनल रहू ब्लॉगमे, अगाड़ी हम देखबै छी की सब होइए। अहाँ सब धार देखे लेलियै, केहन लगल कनि कमेंटमे बतायब धार, किएकि अभी राति भए गेल यऽ तैं खातिर ठीकसँ नहि देखायल। कि एहिपर दिनके ब्लॉग बनि गेल यऽ धारवला, जाकऽ देख लिअ। तऽ सुनाइमे अबैए कि रातिमे पर्दो चलल फिलहालमे, किएकि हमरा तऽ नहि पता यऽ ओतेक, फिलहालमे सुनै छी पर्दा चलल, चलत तऽ सेहो हम देखा देब पर्दा। तऽ बनल रहू ब्लॉगमे, अगाड़ी हम देखबै छी पर्दा चलैए कि नहि, से हम देखा देब। पर्दा चलत तऽ देखा देब, आ नहि चलत तऽ कोनो बाते नहि, सेहो हम कहि देब नहि चलत तऽ। बनल रहू ब्लॉगमे, अगाड़ी हम देखबै छी। दोस्त जतऽ हम गेल छलहुँ से तऽ अहाँके देखाइए देलहुँ। आब जे छै से घरपर जा रहल छी, किएकि बहुते ज्यादा राति भऽ गेलै। देखै छियै मतलब किछो देखाइयो नहि दए रहल यऽ हमरा सबके, फ्लैश बारिके तब वीडियो बना रहल छी। तऽ बनल रहू ब्लॉगमे, अगाड़ी की सब होइए से हम देखबै छी। किएकि बान्हपर छी, रिक्सिंगवला बात छै, मोबाइलो छीन कऽ भागि जाइ छै गाड़ीवला सब। हमरा साथे हादसा भेलो यऽ कए बेर डायरेक्टर साथे ई हादसा भेल यऽ, बान्हपर सँ नीचा।